जा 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 जा। यौ जीजाजी। सरोजिनी के यहाँ चुम्मा किया लऽ लेलियै? जा, आँय? अहाँके हमरा न लिअ के चाही। यौ आँय? केहन बात बजै छथिन। अरे भौजी छथिन तऽ नहि लेबै। बुझी। बैठो बैठो। कहली भौजी ई पर्स सब भए घरमे। आ हा हा, ए बाप रे बाप रे बाप। हे, लेकिन नैहर में आवे से मजा ही कुछ और रहे नहीं हो। तें दुआरे नहि एलहुँ हन। आब ओतऽ घट मारि कऽ 10 दिन रहबै आ भरि भरि थरिया खेबै। हाँ तो कौन सा कमी छे? हाँ, बड़की दीदी गेलखिन आ तिलकोर के पता लाबै ला, आब तऽ हेथी। ए कचरी लागे। देखियौ, तिलकोर आबि सेहो छलै। गेलियै यौ सरकार, अहाँ चलि एलहुँ? दे, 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 दे। जा ये भौजी, कथी पेरा देलियै? ई कथी चढ़ा देलियै? एने आओ, एने आओ अहाँ। आँय? गोर लागै। जे तिलकोर के तरुआ तरबै से हमरा गला में किया पेरा देलियै? अहाँ के गला में पहिरा देलियै फूल के हार। भौजी, समझ कनि के। पाहुन कान खड़ा करके देखियौ ने केहन लागै छथिन। कनि खाड़ होइयौ ने। राखो। कनि खाड़ सरोजिनी होके जी। भौजी के देखा दियौ, कनि खाड़ होके। आहा। भौजी ने देखियौ ने। के माय के, दिन पर दिन और निकलले जाइ छै। बुझाइ छै की पूरा कहै 9 छी? महीना के छै। पेट के नॉर्मल होते कि ऑपरेशन कऽ कऽ? आँय? ये बच्चा थोड़े है पेट में। की छै के लाउ गल? ये दियादनी, हमरा तऽ नॉर्मल नहि बुझाय, ऑपरेशन होके होते। देखियौ, कोटा वाला चाउर के जे भात खाइ छै दिन राति, वएह से चर्बी मोट भऽ गेलै हन पेट ए में। कनिया, आँय? और कोनो सामान आने के ये? बाबूजी, नहीं नहीं। नहीं आने के ये? बाबूजी, गोर लगै छी। नीके लगै। बुझियौ। जाथु ने तऽ बता नहीं पाबै। कहाँ छलखिन? आँय? कनि भौजी के पाछे छलखिन हँ। नहि देखलियै भैया। छिनाबै गेल छलियै बाबूजी के, तिलकोर के पत्ता छोड़ के। कहिया बाबूजी के रसरी कमजोर भऽ गेल छै। सिक्कट के पत्ता पर सब सामान छलै कनिया? बुझियौ ने, कनिया के एखन तऽ खिया तक पिया बाबू देबै। के ई हाल छै। चुपचाप जाइ छी बथानी को। कहलहुँ भौजी, हाँ। और सब कहू, केहन छै भैया सब? ठीक यऽ ने? अरे सब कुछ झकास। अहाँ के भैया तऽ परदेश में नाम ओ झकास। चलते अहाँ दिन पर दिन सुंदर होल जाइ छियै। आइए तऽ भाई साहब फोन करै छथिन कि नहि? हाँ, तऽ फोन नहि करता? ए। अहाँ दुनू प्राणी जे चिपकल रहै छी भरि दिन, भौजी, से बुझै छियै? ई अपन वाला सोच तऽ आइ रहै छै। से- अपना मौगी के जान नहि छोड़े ने तऽ एनते ए, सब। हाँ, ई बात सहिए कहै छी। आइ से जे यहाँ के बिछौना हमरे लंग रहतै। अहाँ लगे? हाँ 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 नहीं नहीं नहीं, हम ना लगू ना। अरे ओकरे किया, हमरो रहतै तब। अहाँ रहब लग में। ये एकटा भौजी, पजरा में यहाँ, एकटा कहलहुँ पजरा में उ। कि ई रास्ते में कहलखिन कि एक दिन ला तू हमरा फ्री कऽ दिहे, हम तो भौजी लग सुतबो। अच्छा, कोई बात नहीं। अहाँ जे छ अथी पर चलि जायब, छत पर। हाँ, छत ठीक पर छै, चलि जायब। कोनो बात नहि। हैं? सरकार के तो सलाह साहब छथिन ने नहीं? आ तब ओतऽ चलतै पलानी पर। तब तक गीत। हमरे घर में बिहार से के साथ एंजॉय करत। ये लाइयो ना गरम गरम तरुआ, पाहुन खेथिन। एकटा पजरा में रहतै किया नहि खियेबै? ई गोरकी सरोजनी आ एकटा पजरा में हाँ, कनिकिया लिया। सरोजनी, आ ओतऽ गाना गलतै, सरकाइनो खटिया जारा लगे, सर्दी में बलमा प्यारा। बुझियौ, तरुआ आबि गेलै, तरुआ आबि खाओ। गेलै। खाओ खाओ खाओ। गरम गरम तर लियो, पहले तरुआ के नाश्ता करो, फिर खाना में खाएब, ठीक? बाप ठीक छै। रे। भौजी, कथी के तरुआ छै भौजी? तिलकोर के पत्ता के अभी लेबे केलिए हम, कदीमा पत्ता के, आलू के, परोड़ के। बाप रे बाप, भौजी के हाथ के तरुआ खाला बहुत दिन भऽ गेल छै। ओहे अच्छा। साथ हम सब तैर के रखलियै। ताहि दुआरे हम सोचलियै अगर एथिन तब एकरा जा, जा, जा। खिया केना सकतै। नहि नहि, गाल लाल भऽ जेतै यै। पहिले से तऽ लाल यऽ। भगवान करे कि हमरा नहीं जे ससुराल सबके दै। अच्छा। जते हमरा ससुराल मानदान भऽ रहल चल, हन। एकरा दुनू के छोड़ दियौ, अपना दुनू आउ ने। अरे जा, आउ ने। नाश्ता अरे कऽ आउ रहल ने। छी। चलू ने, घर में सब भऽ कऽ अबै छी। बुझियौ। अरे भौजी, घर कनि में खा सब लियौ भऽ ने। कऽ छी। ये बटकी दीदी, दिना अखनी- देखार घर में घुसि जेबै। राति में, राति में। अच्छा, राति में। ई ना हाँ। होय। कोई बात नहीं। बिछाना पर तकिया से बोल पाहुन के पेटे हंसू नहि, चल हंसू भाग नहि। कहियो, भाग। बताउ तरुआ केहन बनल छै? आँय? बड़ नीक सुपर है, बड़ नीक सुपर है। सुपर सुपर सुपर, पकड़ू भौजी। आ ये गरमो मसाला देल छै एहिमे? हाँ? अरे हर चीज डाल के बनेलिए अहाँ हर के लिए चीज दऽ कऽ बनल फेवरेट। छै यौ सरकार। हमर दोषी जी खेत, ओहिमे कोनो कमी देखै छियै हमर भौजी के कलाकारी, कते सुंदर तरुआ भगरुआ बनाबै है। सेह तऽ अपन नंदोसी जी ला हम पूरा स्पेशल तरुआ बनेने छियै, हाँ। सब किछु दऽ कऽ। खूब खाओ आ खूब मोटाओ आ छेर छेर हो भर। कहला में ने, खूब खाओ यो दुल्हा, खूब मोटाओ यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा, अहाँके बहिनी पूछत भैया दूबर छिकिया, सरोजनी के नाम नहीं हंसा। अखनो ने पूरा खा लिया। आ खा लिया। पेट निकाल के चलू। भौजी हाँ? सब धर छूट गेलै, पेट किया निकल गेलै? ये दाय अहाँ छोड़ दियौ, अहाँ से धिया पुता नहि होय वाला, पाहुने दऽ देथिन। सही बात, सही बात कहलियै भौजी। हाँ। जा जा स्थिर से खाइ ना। अखने केना होतै सरकार के? अहाँ चुपचाप से पूरा तरुआ खइयौ ने। ये भौजी, ये भौजी, खइयौ कहलहुँ ने, आँय? कि एते नहि दियौ, हिनका तेल मसाला वाला चीज नहि पचै है। हाय हाय हाय। अरे सेन बात, सेन अखन बात। तऽ आइबे केलै हन। हाँ। अभी तऽ राति में तऽ चिकन मटन बकिए छै, तऽ फिर आय कोनो कमी नहि रखबै, अहाँ ढारि कऽ पूरा दियौ। हाँ, यहाँ खाओ ना खूब। जा झाड़ि के। हाँ? ओहिमे कोई कसर नहीं। अहाँ हम देबै तऽ कहै झाड़ि छी, कऽ। मुँह माहे खाओ आ ओ माहे खाओ। बुझियौ। भौजी, हमरा जाय दिअ अंदर में, अहाँ सबके जे करबाके ये करू। बुझियौ। ठीक छै? ये दाइ बैठू ना। हम जाइ छी, कनी आराम करू। बैठू ना। ये दाय, अहाँ घर में चलि जेबै ना तऽ पाहुन के मोन नहि लगतै। नहि नहि, दू दू गो सरोजनी छै एंजॉय करे ला। बैठक ना लग में। हाँ, बैठो। बैठले छियै लग में। अरे अरे अरे, आर हाँ खाओ। खाओ, बढ़िया से खाओ। मन भरि सरमाय के नहि छै। मन भरि कऽ दिल खोलि कऽ खाओ। फिर एते नहि खाओ, एते नहि खाओ, तेल मसाला नहि पचै अहाँके। पूरा झाड़ि कऽ खबै, पूरा झाड़ि कऽ। आ, खाओ, झाड़ि के खाओ, खाओ। सुनियौ जी। हाँ जी। साला साहब फोन करै है कि नहि? अरे करते किया नहि? फोन नहि करते तऽ हमरा नीक लगतै कनिको? अपने कहियौ तऽ। जब फोन नहि करै है तऽ हमरा फोन किया नहि करल करै छी? हम तऽ कहै छी अहाँके फोन की, अहाँ अतै रहिए जाउ जब तक नहि छथिन अपने तब तक। सुनै छियै? कोई बात नहि, हमरा कोनो टेंशन नहि छै, कियाकि भौजी सब जएह में खुश रहथिन वएह करबै हम। ये दियादिन, अगर पाहुन जी 10 दिन रह जेतै तऽ गाल फूल जेतै दाय रानी के। नहि भौजी, ऐसन कोनो बात नहि छै। हम दोसरा छौरी मौगी नाइत नहि छी कि घर वाला पर शक करै छी। हम पूरा विश्वास करै छी अपन दूल्हा पर। अरे जब नाश्ता कर लो और आन के दिया। भऽ गेलै। तऽ लिअ, हाथ धो लिअ, अहाँ धो। खाली धो, धो। भात दऽ दियौ, खा लेतै। भऽ गेलै, भऽ अच्छा गेलै। खाना भऽ दै गेलै। छियन। भातो खा लू भरि दिन, ओना ओ पेट निकल जा जा जा। गाय दाइ। देखलियै एकर चाल चलन? जा खेला करा। की भेलै तऽ? हमरा बड्ड घिन्ना लागैत रहै एकर सब। दुनू प्राणी थकल हरल आयल छी, जाओ निकाल घर में आराम कर। ठीक छै। जा जा बाहर उठू। चल ला, ई मोबाइल खा। करी अपन अंडा के बढ़िया जी का सेब अब की आय, कोई दिक्कत तऽ नहीं ना? आह, नहि कोनो दिकदारी। नहीं घर में जाके आराम करबै कि हमरा सब ला आराम करबै? नहि नहि, हम घरे में जाइ छी, अहाँ से तऽ बाद में मिलब। आह, अंडा के नीक जगह सेब। ठीक ठीक है। दिया दिन कते नीक लगै छै यार दुनू बड़ा प्राणी नीक एलै लगै तऽ। छै ये। आ कते दिन पर पाहुन से आरो मोन करे के मजाक करते रही छी। जा कनि मनि और तिलकोर के तोरा तोड़ि दै छै, बाबूजी के दऽ एबै। की कहतै बाबूजी कि पर पाहुन तऽ ओही दुनू लागि गेलै हन? नहि बाबूजी के बेरा करबै। सही बात।